देख लेलियै आम एते बिछेलैए आओर इन्तजार करै छी आओर बिहाड़ि देतै तऽ आओर एक बेर एबै। ठीक छै, आम देखियौ, इएह छै आम। ई एक पन्नी भऽ गेलै। ई कनिके टाके पन्नी रहै, नमहर कऽ पूरा लम्बा भऽ गेलै। ठीक छै, मोटा मोटी हमरा बुझैया 8 8.5 किलो आम हेतै। हँ, आरामसँ ओतबा हेतै कि। 8 8.5 किलो आम। आम आरामसँ हेतै। लेकिन आब खट्टा नहि छै, तकर मतलब ई नहि छै कि 8800 8, हँ, 8800 दऽ देलियै, अतरी अतरी बैसा देत। ठीक छै, तकरा बाद जे छै से अहाँ नहि बैसऽ देत, नहि उठऽ देत। तऽ की हाल चाल अहाँ सबके? आओर आइ देखै छियै पीछा मेघ चमकि रहल छै, आयल छै भयंकर बिहाड़ि आओर एहिमे हमसब आयल छी कलममे आम बिछऽ लए। देखै छियै भैया बिछ रहल छथिन आओर हम छियै, दू गोटासँ आयल छियै अन्हारमे अन्हर मारि करऽ लए। तऽ एकर मजा किछु अलग छै, से बुझले हैत कि अन्हर बिहाड़िमे पानि अबै छै या फिर ओ होइ छै तऽ आर आम फड़ल रहै छै गाछमे, तऽ आम बिछैके मजा किछु आओर छै। तऽ देखै छियै कते आम होइ छै। एखन तऽ नहि कहू, हँ। हँ। लेकिन एक समय छलैए जे आम गिरल रहै छलै तऽ ठीक छै, मतलब तोड़होमे पाछा नहि रहै छलियै। हैया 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 छै, हैया हैया, बड़का बड़का खसल छै। ओ हैया आब एहिमे कोसा भऽ गेलै। एनामे तऽ सबटा आम झड़ि जेतै। देखियौ यौ, ठीके ने मतलब बड़का बड़का आम छै। ई कलकतिया है बुझैया। कलकतिया नहीं है। हँ। हाँ, कलकतिया नहीं हो, मालदह। मालदह है छै, मालदह। मालदह है। हैया एकटा एहिठाम पैर लगने। हँ, देखियौ भैया, हैया भैया, दू तीन टा अछि। देखियौ भैया, आम छै, देख लेलियै। ई सब आम अहाँके एते पैघ पैघ आम यदि आम खसि पड़ै तऽ बचतै कथी आम, से कहू अहाँ सब। एनामे तऽ गड़बड़ा जेतै बात। पाकल आमके सब्जीमे काँच आमके स्वाद लेबऽ पड़तै आदमी सबके। या तऽ खटमिट्ठी बनाउ या तऽ अचार बनाउ, नहि तऽ दालिमे लू नहि लागै तऽ पका पका कऽ खाउ। सबटा तऽ झड़ि गेलै। हँ, नहि छै। हँ, एम्हर अछि, एम्हर अछि खसल, एम्हर अछि। हैया जेना लागै तेना खसल छै, जेना लागै छै कि देखल रहै जे हवा खसल छै, हवा खसल छै। साइज पैघ पैघ छै ने, ताहि दुआरे। ई आमके साइज तऽ तैयो पैघ छै, मतलब ओते आमके साइज ओते उम्हर पैघ नहि छै। आ देखियौ कते रास खसल छै यौ। हे, एहिमे अटबो नहि करत। लाउ ने। देखै छियै ने कते खसल छै आम से, एकदम लथार छै पूरा। अचार तऽ बनतै ने यौ? अचार तऽ बनबे करतै, 2-3 साल चलि जायत। ए, पिछला साल बला अचार एखन तक नहि खतम भेलै। वएह ने, अचार भैया सेहो छै खसल। देखै छियै मेघ, देखियौ कते। तऽ अहूँ सबके मोन लागै छै ने बिछैमे? एहन एहन बिहाड़िमे आबि कऽ आम बिछनाइ कते मोन लागै छै? बड्ड मोन लागै छै। ई सब बाहरमे नहि भेटै छै, गामे घरमे भेटै छै, से तऽ बुझले हैत। बाहरमे तऽ की कहै छै ओकरा, मोन मारि कऽ रहि जाइए आदमी सब एहि मासमे। आम बिछऽ लेल। हँ, एहि एहि मासमे आम खाइ आम लए बिछऽ कतऽ से हेतै हुनका? स्पेशल छुट्टी लऽ कऽ गाम 10 दिन हमसब आबैए। आम बिछ रहल छी एकदमसँ स्पेशल आम। देखियौ, एक पन्नी भरि गेला। देखियौ, ई सब गाछमे बिढ़नियो खोता रहै छै। इएह सब गाछमे लगायत बिढ़नी खोता। अखन बिढ़नी खोताके समय छै। अरे, काल्हिखन जे आबै छलियै ये तऽ मुँहमे एकटा बिढ़नी टकरा, लेकिन कटलक नहि, नहि तऽ काटियो लै छै उड़ते हमरा उड़ते। तऽ हमरा तऽ ओतऽ से जे अबै छलियै हम पटनासँ, एक बेर कटने। हैया देखै छियै कते छै से खसल। देखियौ, पूरा भरि गेलै पन्नी। अनने रही ओहि हिसाबसँ आम सड़ल अइ। बाकी क्या छै? ई भेल बिच्छू। हैया खसल एकटा। घुसि जाउ सबटा। पन्नी पूरा भारी चाइनीज पन्नी छै ने, हँ। ओहिमे फाटत नहि। ताहि दुआरे तऽ रहल है, फाटि नहि रहल है। आरो कतहु हैत दोगाठीमे घुसल सब। एते एखन नॉर्मल पन्नी रहै तऽ फाटि गेलै, तऽ ई चाइनीज पन्नी छै ताहि दुआरे। अंगुरीसँ छेद करबै तऽ पन्नीमे तुरते छेद भऽ जाइ छै, लेकिन फाटै नहि छै ने यौ भैया। अंगुरीसँ तुरते छेद भऽ जायत आ फाटत नहि ओना। हैया देखियौ कते छै खसल। आँय बम्बईमे सँ एम्हर नहि छै बम्बई। हाँ नजरा बम्बई कहै छै एकरा। अच्छा सिकिया बम्बई कहै छै। एहिमे अछि फड़ल ई ई। हाँ स्वाद के हाँ स्वाद केहन होइया एखन? ओ तऽ हमरा सब आम मे लागैया, एक बेर खा लै छी तऽ दोसरो बेर खायके मोन करैया। आम एहन, आम एहन हेबाक चाही ने भैया, जेनाकि एक बेर पीछा देख रहल छियै ने कते जोरसँ मेघ चमकि रहल छै। एहि मेघ चमकीमे हमसब एलियै गाछीमे, कलममे। कलम कहियौ, गाछी कहियौ, बगीचा कहियौ, अहाँ सबके बाहरके भाषामे बगीचा चलै छै। तऽ हमसब देहाती लोक छी, देसी, शुद्ध देसी। आओर गामक गाछी, देसी बालक गामके। तऽ हमसब छी गामके, हमसब गाछी कहै छी, कलम गाछी। आओर आन्हर बिहारि कहै छियै। आन्हर बिहारिमे हमसब आयल छियै आम बिछऽ लए। आओर आम भेलैए ढेरी ढाकी, देखबे केलियै यऽ, कएटा उठेलियै यऽ सेहो अहाँ सबके देखलियै। तऽ अहूँसब बिछै लए जाइ छियै ने? आम छोड़ब नहि। अगर कलममे आम फड़ल अइ तऽ जाउ आओर आम लऽ कऽ आउ घरमे। भले अपने नहि बनायब, 10टा लोकके दऽ देबै, ओ नीक काज छै। ठीक छै, एहन काज करबाक चाही जे अपना गाछमे अगर फड़ल अइ तऽ 10टा लोकके दऽ दियै। अगर अपना देखै छियै कि ई मालदह छै, ई पूरा मालदह छै। ई सब तते नीचा लटकल छै ने जे झकझोरि दै छै हवा, ताहि दुआरे एना खसि पड़ै छै। हाँ अन्हारमे देखै छियै पैर मारि मारि कऽ एहिमे साँपो सब सन्हियाएल रहै छै। एहने हुए कि पैर आमके पैर मारऽ चक्करमे साँप अहाँके, बुझि गेलियै ने बात, तऽ सेहो बात भऽ जाइ छै। देखियौ फिचरा फिचरा भऽ गेलै। गोरनके छत्ता खसल यौ भैया, सुखा गेल छै लेकिन आब। हँ इहो नीके अइ। राखू, जहन आयल छी तहन छोड़बै नहि। तऽ एकोटा नहि, भोरमे बचबो नहि करत। भोरमे कनी देरमे सब पहुँचतै, सब कनी देरमे पहुँचतै, लेकिन कहतै धूर खसबे नहि केलहुँ आम। डंटी मजबूत छै। आ आम नहि खसलियै एकदम। पानि जे पड़लै से डंटी मजबूत भऽ गेलै की पता, सबटा बिछा कऽ लऽ कऽ चलि गेलै। देख लेलियै आम एते बिछेलैया आओर इन्तजार करै छी आओर बिहारि देतै तऽ आओर एक बेर एबै। आम देखियौ इएह छै आम। एक पन्नी भऽ गेलै। ई कनिके टाके पन्नी रहै, नमरि कऽ पूरा लम्बा भऽ गेलै। ठीक छै, मोटामोटी हमरा बुझैया 8 8.5 किलो आम हेतै। हाँ आरामसँ ओतबा हेतै कि 8 8.5 किलो आम आम आरामसँ हेतै। देखियौ भैया एकटा छै पानिमे पूरा, अरे बाप रे थाल चपि गेलै यौ पानिमे, जूता पूरा घिना गेलै। हाँ भैया छै यो फाटि गेल छै। बिज्जू छौ। एते कस के मारने छै भैया, देखियौ यो हैया। आम सबके तऽ रद्दी उड़ा देने छै, पूरा फाड़ि देने छै आम के, देखै छियै पूरा रद्दी उड़ा देने छै। मतलब एते जोर जोर से मारने छै कि आम सब फूटि गेल छै। देखियौ हैया पूरा फूटल छै, सबटा फाटले है एकरा पास में, सब फाटि गेल छै। देखियौ हाँ एकटा इएह लऽ लिअ फटलबै वाला, अपना सब खायब। हँ, झक्का। बड्ड एकर मीठ होइ छै। झक्का एकर एक नंबर है। एहि गाछमे हमसब एकोटा आम नहि रहऽ दै छलियै अपना समयमे। फेर खसल यौ एकटा, देखै ई छियै आम। गाछ जे कतका छै छै। एहि हँ। एकटा समयमे हँ। एहि गाछमे हमसब आम नहि रहऽ दै छलियै। छै, लेकिन एखनो फड़ल ओहि नहि। फड़ल तऽ छै। फड़ल लेकिन बड छै। अपना समयमे हमसब आम नहि रहऽ दै छलियै एहि गाछमे। एहि गाछमे एकटा कृष्णभोग छै एहिठाम, ओहि गाछमे आम रहऽ नहि दै छलियै। देखियौ कते अन्हार छै एहि जंगल अन्हरमे। अन्हर मारि करै लए आम बिछल है, लेकिन एकर मजा किछु आओर छै। एहिपर हमरा भेल कि साँप छै। हइया अछि खसल। अहाँ कहलियै नहि छलै बिहार, देखलियै ने केहन बिहार छलैए से। कहबै आबि जेबै। अच्छा, अभी राखऽ दिअ पहिले। आम अइ पैघ पैघ। आम जे भी अइ, किया खसै छै? खसऽसँ मोन नहि भरलैए। एकटा हैया, फेर देखी, उठबै छियै खसै छै, उठबै छियै खसै छै। फेर देख, एना के देखियौ यौ, हाथसँ खसि सम्हारमे नहि अइ। आब गमछामे बान्हऽ पड़त। रे जमा करू एक जगह, नहीं हाथ में रह तोरा नीचे में। आम गिरैया। पाँच 20 टा आम उठेने छी, छटा। छहो आम सम्हारमे नहि अइ। आशीष। हँ। छहो आम सम्हारमे नहि अइ। दूटा हम लै छी, हम तऽ नीचामे रख। देखियौ ने, एखने एकरा हम जोगाड़ कऽ दै छियै ने, छथिन ने धोअके लेल। कोजगरा वाला जे हकार पूरा जाइ छियै, ओहन टाइपमे यऽ। एहि देखियौ, एकटा हम अहाँ सबके आम देखाबै छी केहन कलरके। एहन कलरके आम देखने छियै? देखियौ, ई कलरके आम जहन कोनो गाछमे होइ छै। एकर औरदा पुरि गेलै बहुत दिन पहिले। मतलब फड़ल नहि छै विशेष। नहि छै हमर खास। गिरैके सम्भावना नहि छै, तब एगो ट्राइ। देखियौ, ई करची अगर सामनेमे केओ ठाढ़ हेतै, ई करची छै, मात्र सटाक दागि देतै पूरा। करचीके छाप भऽ जेतै। केहन छै, आब खेलाके बाद पता चलतै। बड्ड मीठ। मीठ तऽ छै, कनि खट्टा छै। फुजली जे छै कि दोसर देलक है? खट्टा छै कनि। फुजली तऽ बड्ड मीठ होइ छै। सहीमे खट्टा है, तखन दोसर आम है ई। नहि नहि, फुजलिए छै। अहाँ खाइयौ ने। का खट्टा छै? हे। ओकरा खट्टा कम है। हाँ। हमारा कनिको खट्टा खट्टा लागैया। ओ अलग बात भेलै, लेकिन ई खट्टा नहि भेलै। हँ, ओते खट्टा नहि छै। खट्टा भेबे नहि केलै ई। नहि छै। ई मिठगरेमे गिनती अबै छै। एना तऽ अहाँ कृष्णभोगके फोड़ियौ तऽ ओहो खट्टा लागत। ओ एतबा लागै छै। बम्बइके फोड़ियौ तऽ ओहो लागत। बुझि गेलियै ने, कनि मनि खट्टाके मौज नहि छै। ई फौजली आम छै, कहियो खट्टा होइते नहि छै। उनटा रिकॉर्डिंग होइ छै, देखै छियै। हमसब एहि गाछके आम, एहि आमक गाछके आम हमसब एकटा नहि रहऽ दै छलियै। टोटल के टोटल, मतलब बुझियौ 90% आम हमसब जे छै कच्चेमे खा जाइ छलियै। मीठ छै ताहि दुआरे। हँ। हल्का खट्टा छै, हल्का एहिमे। रातिमे एकर रातिमे झक्का। एहि गाछक आम हमसब चोरी करऽ लेल जाइ छलियै रातिमे। ओहि गाछक आम बड मीठ होइ छै। पहरेदार केओ रहते नहि, रातिमे ई आम चोरी करै छलियै हमसब। ई आम छलैया आ एकटा चोरमा आम सेहो कहै छै। कचौरबा आम छै, ओहो मीठ होइ छै। ओहो बड मीठ होइ छै। ओ एकेटा छै हमरा सबके एहिठाम। ई अहाँके ग्रीन हिल स्कूल अइ, ओकरा सामने सामने गाछीमे, ओहू गाछमे का एक एकटा आम हमसब बिछ लै छलियै। ओ होइते छै ओ तऽ। अपना ओकर तऽ टाइममे। नाम सुनने छियै ओकर तऽ, ओ तऽ खेनहो छी कनि। लेकिन ई फुजली पहिले बेर सुनलियै यऽ। मीठ छै लेकिन। ठीक छै, देखै छियै एकर कनि आब नून मिरचाइ मिला कऽ खेबै, स्वाद लगतै तखन। लिअ। देखियौ, हाथमे नून लेलियै आओर हैया। हमरा सनक लोग जे कहियो नहि आम खाइ छै। हँ, ये आम आ एगो चोरबा आम। मिला जुला कऽ ई भेलै जे कनिके खट्टा छै, ओकरा लोक खट्टा नहि नहि कहै छै। भाई, खट्टा नहि छै, जबरदस्ती अहाँ खट्टा कहै छियै, खट्टा छैहे नहि। ओ अहाँके मोनक जबरदस्ती अइ जे अहाँ ओकरा जबरदस्ती कहि रहल छियै जे ओ खट्टा छै। ओते छिलऽ छालऽ के काज नहि छै, सीधा फोड़ि कऽ आधा टुकड़ा करू ने, भऽ गेलै दाँत। नहि भाई, जब खाएके छै तहन तऽ छील कऽ खाउ ने, छिलको खायब। हँ, छिलका खा लै छै। से तऽ खा जाइ छै लोक। लेकिन अखन नहि खायके छै ने। ई आम सबके नसीब हेतै? नसीबे वाला के भेटै छै ई आम। अपना सबके नसीब भेटल अइ जे भेट गेलै। की कहलहुँ, अहाँ ओहिठामसँ सबटा आम बिछ लिअ, चलू फुजरी वाला गाछ लग। ओहिठाम जे हाथ भेटत। ई छै, एकरा लोक की कहै छै एखन? ई एकरा लोक की कहतै भैया? कोयली। कोयली कहै छै ने? कोयली। हँ, ई कोयलीके पकड़ि कऽ हाथमे लिअ आ कहियौ, एकर बियाह कोन दिशामे? जेम्हर उड़ि कऽ तोहर गेल। बियाह कोन दिशा मे? तोहर बियाह से कोन दिशामे? जेम्हर गेल उड़ि कऽ तोहर, तहन एम्हर अगर एम्हर देखियौ, उड़बे नहि केलै, स्लिप नहि, सुखा गेल छै ताहि दुआरे। सुखा नहि गेल छै, ओ टुकड़ा भऽ गेलै। टुकड़ा भऽ गेल ताहि दुआरे। तऽ ई उड़ि कऽ जेतै ने, तहन कहबै ओकर बियाह, तोहर बियाह एही दिशा, एही मुँहे बैस कऽ हेतौ। देखियौ भैया, आम आधा भेटल है, एक फाड़ा छै। एहिमे जे भरि कऽ मसाला भरि कऽ सुखा देबै तऽ ई भऽ गेलै तेल तेल दऽ कऽ अचार। एखन छुच्छे हैया आ टेस्ट कऽ कऽ देखै छी कनि। आ नमक सङ्गे अलग लगै छै खायमे। आँखि नहि बंद भेल हमर, मतलब खट्टा बर्दाश्त करऽ जोगरक छै, मतलब खट्टा नहिए जकाँ छै। खट्टा ओतबा नहि कनि छै। मनि काँचमे लागै छै, लेकिन खट्टा नहि छै। खट्टा नहि छै, खट्टा होइते नहि छै, हमरा बुझल अइ ने। हम अपना एरियाके आमके बारेमे हम नहि बुझबै? लेकिन आब खट्टा नहि छै, एकर मतलब ई नहि छै कि 88, हँ, 8800 दऽ देलियै, अतरी नुकसान करत। अतरी बैसा देत। ठीक छै, तकरा बाद जे छै से अहाँ नहि बैसऽ देत, नहि उठऽ देत। हमरा एक बेर पकड़ने पेटमे से बुझू जे बैसल नहि बैसले हुए, नहि उठले हुए। अन्तमे कते दबाइ करऽ पड़ै छै, बुझलियै ने? ताहि दुआरे हहुत्ती जकाँ नहि खायब, ठीक छै? कनि मनि खायब। कनि मनि चलतै, ई ओतबा चलतै। हम खा सकै छी, अहाँ सब नहि।